बापले बा कते बड़का बोली हमर। यहाँ अपन शादी के लहंगा देखा दू हमरा सबके। खोल रहल है। खोली है, देखियो गाइज। हाँ या देखियो फूला दीदी के दीदी 2 किलो के हवा। 2 किलो के लहंगा है फूला दीदी के बियाह का। लाइट बनी आवे। देखियो साथी सब हमर बियाह के लहंगा 2 साल होबे लगले। आब बियाह में लगा के आयल छलियै तऽ ताहिके बाद खोललियै तऽ यहाँ से आइ देखै छी 2 साल होबे लगले बियाह के। बाबू आ कते भारी है दीदी। अगर तऽ एते पैसा निकालै छी आ ओहि एना फिर केना होबी। केना केना मोह के निकालने रही दिला। केना केना मोह के रखले रखले कते नीक लगे है। नहीं निकालने रही दिना फेर अथी भभकऽ लगलै। कते भारी है। रौदा में धऽ देबै कनि कनि। सच में गुमसान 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 देखी कते काला देखी तऽ कते नीक। बेसी कपड़ा रहि धयल तऽ नहि मोह लगै है। रसीली के मन पड़ गेलै। हमरा बड नीक लगी है। मिथिला प्रिंट वाला है ये या या ये सुगा सुग्गा में ए मच्छर जाल ये है। आ दीवा के लहंगा का है? दीदी कहिया पहनबी आबी? दीवा बियाह में पता नहीं। दीदी दीवा आरो चुनरी छलै ई तऽ लहंगा के चुनरी है। बियाह के चुनरी ओकर रहतै कन्ये के कपड़ा कहूँ। ओ देखी नया नया कन्या नया कन्या है। साचो के लगी बियाह भेल चुनरी ओढ़ने है दीदी तऽ। ले तऽ दीदी चुनरी आब दीवा के ओढ़ी छी। हे मारबो न ब्लाउज। ओ दीवा रानी। हाँ इहो हमरे। देखी तऽ दीदी देखियो दीवा पर बड़ नीक सजी है शूट करी दीवा। देखी गए दीदी के सिंदूर पड़ल है इला के हे हे गाइस। ब्लाउज देखी ब्लाउज। या यानी देखा दियौ ना दीदी। अखन नहीं होते हमरा। अखन हम कनी फूलि गेल छी। कते नीक सा फूलो फूलि गेल है। फूलि गेलै है। बियाह में हम पातर छलियै ना। जी सिंदूरदान साड़ी। सिंदूरदान ई कलर के रही है तऽ पियर कते नीक है। अथी हमरा अथी बुआ के दमदरता बना दै छी। कते छाजी दीवा पर देखी तऽ गई ई साड़ी सिनुरदान वाला ना दीवा वएह में के साड़ी। ई मम्मी के साड़ी है। तऽ ई कथी के कन्यादानी के? नहीं तऽ ई 15 साल के साड़ी है। 15 साल भऽ गेलै ई साड़ी के। ई साड़ी हमरा बड नीक लगे। बोकी तऽ केना बुकने छै। बेसी भारी है। नख झड़ि गेलै एगो। कोनो बात नहीं। ये एगो नख झड़ि गेलै। अहू से भारी भारी लगबैत रहे आदमी सब। तैयो ई बड दीदी सोमवार पर केना चलबै एते भारी लगा के? लहंगा सब देखो। तू सब चढ़बी ना तहिया पता चलतौ। देखो ना हमरा सबके रहते एहन नहीं रहते एते भारी। आदमी सब 30-30 किलो के लहंगा लगा के सोमवार पर चढ़े। जगलो के ए जगले दीवा लहंगा देखला। लहंगा देख के मन है ओकर मम्मी बियाह के। अते ई लहंगा तऽ ई बड़का होते तब तक रहते। सब दिन आब रहत। हमर बियाह के लहंगा हमर बेटी पहिरते ना। हाँ बड़का होते हमरा सब आ कतहु जाय के रहती मम्मी। तू पी ले हम आगि अथी बारि दै छी मुँह में। अति पीची। अच्छा सैंत के धऽ दे ओही। बड़ भारी है दीदी। देखली तऽ एतनो नहि करबी। एकटा आरो चुनरी छलै पता है हम कहवला ऊपरका वाला जे एतऽ से गेल छलै चुनरी सेहो चुनरी छलै। चुनरी तऽ लहंगा ई लहंगा पका ओढ़नी है। कलर कते चिकन है ना। बड नीक कलर है। जयनगर जाकर किनले छलियै होलसेल पर दुकान। नहीं बेसी लाले है या नहीं बेसी कथी के मीठ कलर। ई लहंगा के चुनरी है लेकिन बियाह में अलगे चुनरी दे। बियाह में अलग से दिया। देखो गाइस सब खाना खाए है। दीवा दीवा घर में खाना खाए देखियो। हम तऽ खुला घरे खाइ छी। हम कभी हम सर घरे खाइ छी। हम शिका दीदी घरे खाइ छी। हम ककरा घरे खाइ छियै? दीवा पापा घरे। दीवा पप्पा। हम अपन सास ससुर घरे खाइ छियै। ये बात भौजी एकरा के बात नहीं सुनू। नहीं सुनो हटना हमरा बचे तो दीदी ये किनका किनका हंसला कर आशु करू नहीं कोनो मम्मी के परेशान नहीं करे पड़ी है हैं आ वो कोनो बात वाला बदमाश। दीदी तऽ कहती मम्मी के परेशान करे पड़ी है बदमाशी करै छी ए हंसली दीदी ये बदमाशी बदमाशी करै छी सुति रहलै गुडी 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 दीवा गुडी गुडी दीबू बदमाशी बदमाशी करै साथी सब अहाँ सब कहियो सुतल बच्चाके खेलबैत देखने छियै? देखियौ ई सब एहन बदमाश है चारू गोटा अंशा मनसा सब कि मतलब सुतल बच्चाके उठा दै है झूठे के। देखियौ हमर बच्चाके कना देलकै। तोर बाप बेकार ले गेली वो केहन बात बुझि देलकै बा। दीवा देखियौ गाइज हमर सासू माँ हमर बौआके दीवाके तेल लगबै है, मसाज करे है और ई मजासँ मसाज करबबै है, कैलाकि एकर देह दुखायल होतै, दिनमे सुतल रहै ताहि दुआरे एकदम मजासँ मसाज करबै है। के मारे के मारे के मारे ऊ ऊ अरे बाप रे पापा जाए पापा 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 हाँ हाँ बाप रे बा कते बड़का बोली हमर। अरे बाप रे बा खेला के मन है, खेला के मन करे है हाय ऊ हाँ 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 कतऽ जायब अभी रात के 1 बजे है, कतऽ जेबै पप्पा ला? पप्पा ले जाए पप्पा हे अगो अगो ऐ ओ ओ ओ हाँ ऊ ऊ जाए पप्पा पापा जाए पापा हाँ हाँ हाँ। तो फाइनली साथी सब हमर बेटी 1 बजे रात में आ आ करते सुति रहलै, बहुत मुश्किल से सुतैली। और हमरा देखै छी कते बड़का हाफी आयल है, हमरा एते जोरसँ नींद लागल है, एते जोरसँ नींद लागल है हम कहि नहि सकै छी। आब हमहूँ जाइ छी आरामसँ सुतऽ। गुड नाइट साथी सब। वीडियो नीक लागल है, ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब। Thank you bye.